कहली धर्मा रे। हाँ भैया। पैसा देली हमर? नहीं तो 2-3 महीना में दे देबो। सब दिन तू 2-3 महीना में दै छी बारे, सब दिन 2-3 महीना में, 2-3 महीना खा ले छोड़ लिया। खाए के नहीं छोड़ लियो। कहै छी अपना बहरिया के ले के तू मार्केट जाइ छी तऽ 5-5 हजार के मार्केटिंग करै छी, अब लोग के पैसा अखनी तलिक नहीं देली, लाज नहीं जो ओकरा दी। 2-3 महीना में दे देबो। लाइन एकर कते दाम छौ? ला ना 20,000 दाम छौ। हाँ तऽ 20,000 दाम छै, जहिया हमर पैसा देबी तहिया ले जियही। ला ना तो दे देबो। ए बेसी दादागिरी नहीं देखा, चल चल पाबनि चकरी तोरा पैसा देना चाहिए ना। दे देबो। दे दै छी ले ने, जहिया देबी पैसा तहिया खसी ले जियो। जो 3,000 टका में का 20,000 के सामान। भगवान ये एने एने चौका जे मिल जाए ना तो रामलाल सब दिन का छक्का मारते। बाप रे कते नुनु आगा। हाँ 6 किलो एबी चल जेबी छरपटा के लोहिया में मने ठीक भए जा, जेबी करबी एबी दादी। इधरी वाली ये सुने चिनिया चिया नाम नाम ये की भेलै ये? अरे ले ना मार यही की लए के एलियै ये? ई की लए के एलियै देखी नहीं तो अब देख ले। ये चौरचन पाबनि में लोग बर्तन लए के आबै छै के? भोर भोर बेसी पंडित नहीं मन से कह देलियो, पंडित के दादी नहीं मान हमसे कह देलियो। ई कथी करबै से? कथी करै छी से तऽ आप बुझबी। हेलो बाबू की रे? तू जे दोकान पर गेला हमरा तऽ कहै छै ताम से देह जरि गेल, कहलियै साँझ खिना जेबै तऽ बाबू के खुश रह। बाबू ई की लए के एलै ये? की लए के एलै? खस्सी लए के एलै यौ। चौरचन में छकबा पड़बा आ तू जते आदमी के खिया सकै छी खिया। अरे बकलेल हा ई चौरचन में चढ़तै रे। अब कथी में चढ़तै? कथी में? तेरा दिमाग में भूसा पचल छौ, हमरे कपार में सटि गेल है तू। हे घरक नाम रहे वाला जब नीक करै छै तैयो गारि पड़ै छै, बेबिया करै छै तैयो गारि पड़ै छै, तऽ आब हम की करियै से कहब? अब पीठी पाका जे जो न मोल छोड़ा देबो चारे सटका में लाज शरम उठा के पी लेलकै। लोग गाम घर में देखते की कहते को बाबू को की कहते? भाना कहते रामलाल एहिठिना खसी के भोज होइ छै चौरचन में। आ एतऽ देखा ने बाबू रेड लेवल, एकटा का मांस, एकटा का पूरी आ एक मुना का रेड लेवल। बाबू गो की बात छै गो चौरचन में कतऽ सुनलकै बाबू जे खसिया ए, हम ए, समाज चढ़बै ए, खाइ छै। बकला। ए, ई खसी चढ़तै चौरचन में कते उमर भेलै एते दिन से जे देखली चौरचन होइ छै, कहिया देखली मौस माछ होइ छै रे? आँय? आ यूनिक जमाना छै अखनी जे छै ने तोरा मॉडलाइज जमाना भेलै, आब उ गेलै। ए, तोरा यूनिक जमाना के हम देखा देबो, तोरा छोड़ि दै छियो तऽ बुझै छी बाप हमर कमजोर छै कुछो न कहतै। अब पिट्ठी पकड़ चमड़ा ओढ़ि लेबो तोरा, ये हम देख खसी जाय अभी तू। अरे भाई खसी के चमड़ा ओढ़ लेबो तऽ कामो लग जाय, हमर चमड़ा ओढ़ लेबो तऽ निपुतर। आ तोरा से तऽ निपुतरे ठीक रहबै, कपार चाटि लै छी तू बुझली। ए भेलै की से कह ना। खसी जाय हेतै भोजबा तऽ कथी करिया पढ़ाइन दिया? बकला हा एकरा कहो न कुछो करिया। की कहबै हम बाबू एहन के कहि गेलियै काल्हि खुना कहने रहियै ने ई अरे खसी। रे तू घर जेता? घर जेतै नीक बात कहतै तऽ घर जो। यदि खसी नहि चढ़बै छै ये। ई खसी खोल। गप कते जकरा पाप से लेलही करै छै। जाय आही कते पाप करबही बाप कते। हम नहीं करबै ले तो चल नहीं करबै ले। ई कना के एलै ये खसी से तू बुझने छा? ककर खसी ककरा से किनली लोगो की कहना है तो जकरा से लेना है। ये दे दियो, दे दियो, हमरा नहि चाही, दे दियो। हम बहुत पाबनि नहि करबै, ई कथी पाप जे ई अरे लेबै, हरा हमरा पाप संगनी हम। ए करे ऊ छै हरा संगनी की दू छी हरा सौंग। की करबै बाबू एकरा हम? ऊ छै हरा संगनी। की करबी? हमरा नीचा से ऊपर तलिक निहार ना, हमरा कोरा में आबि के बैठ ना, की करबै हम? लाजो है पैसा छै बाबू, एको रत्ती। हाँ, तऽ पैसा हमरा लाजो। देबे नहि केलियै। ई खस्सी कतऽ से आनलियै अहाँ ये? हाँ? हैं? पाँच बीस हजार खसी लेलही तऽ घरमे बान्धी तऽ कहै छी चौरचनमे चढ़ेबै। एरा तोरा सोच नहि छौ एको रत्ती, बन सोच भए गेली। अरे तोरे सोच बढ़िया छौ, ले ला दे आबै छै फिरा दे छै ला। आ सामान चौरचन के उ लए जो, उ करिया कथी छियौ, लए जो उठा। लोहो नहि चढ़ता। आँय? ना, हम ई सब नहि चढ़ेबै, हम बड़ पाबनि नहि करबै। अहाँ ई जैसे उठा उठा आनै छै, लए जाओ जाओ। बाप रे, जकरा हाँ। सही तरह दे आबियौ जाओ। हम तोरा स्टैंडर्ड दुनिया के बदसैनी बनबै ले चाहै छियौ, तू जे छै बदसैनी बन। नहि बनबै, हमरा जे साउस सिखा गेल छै हम से करबै। अहाँ जे जे करबै से से करबै हम। हाँ, करबै से। स्टैंडर्ड के हम देखबै छियै। हमर चौरचन दिना घुरियो के नहि एबै, तोरा के दुनू गोरा कर देखबौ के चौरचन। आ पैसा दए दे हमर तो जाइह कतौ। बकलेल हा जान मारि कऽ छोड़ि देतै गौ बा, बूढ़ोमे नहि जिया देतै। ई कते भूखे दै हमरा गौ बाबू। केना कऽ हम की औ करबै बा। बाबू एकरा? हम हमरा तऽ कुछ नहि फुरै छै। एकरा से कनिया हम परेशान भए गेलियै, हम एहि घरमे नहि रह सकब। बाप रे बाप, चौरा की से की करै छै गौ बाबू। कते दिन जेबै, कोन कोन दुनिया देखै छियै, एहनो जमाना होइ छै। बाप रे बाप, आब हमरा नहि पार लागतै। ओ बा, बाप रे बाप, हे चौठी चाँद भगवान, हमर बेटा बकलेल छ, देखियह एक नजर। कह ए चौरचन पाबनिमे कहू खस्सी बकरी चढ़लै? हे चोरा की की उठा कानै छै। बुढ़िया रहै तऽ सब चीज करै छलै, जहिया से बुढ़िया गेलै हमरा तऽ लगै छै दुनिये हमर खतम भए गेल। केना कऽ जीबै, माफ करिह ओ चौथी चाँद बाबा, कनि ओकरो ज्ञान दह जे जुड़तह हम चढ़ेबह। तू तऽ सबके ऊपरवाला छह, देखियह एक नजर रामलालके। ओ बा, एकदम गर्मियो एते छै, भुकबै छै कते ई छौड़ा। बाप ओ बा ओ।